गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके तुषारीके कहै छी जे तुषारी एक महीना पूजाइए। कुमारि लड़की तुषारी पूजैए। भोरमे तुषारी पूजाइए, पिठार लऽ कऽ तुषारी पूजाइए, फूल पिठार बेलपत्र एहि सब लऽ कऽ तुषारी पूजाइए। तऽ अगिला तिला संक्रान्तिसँ मकर संक्रान्ति जे होइए तिला संक्रान्ति, ओहि 14 तारीखसँ लऽ कऽ एहि 14 तारीख तक, तऽ कहियो 14 तारीख पहिले तऽ कहियो संक्रान्ति पहिले भऽ जाइ छै, कहियो 13 तारीखके संक्रान्ति भऽ गेल, कहियो 14के संक्रान्ति भेल। तऽ एहि संक्रान्ति तक पूजाइए, एहि संक्रान्तिके निस्तार होइए। एक महीना तुषारी पूजाइए। मकर संक्रान्तिसँ शुरू होइ छै आ माघके जे संक्रान्ति होइए, फागुन फागुन चढ़ऽवला फागुनके जे संक्रान्ति अबैए ताहि तक पूजाइए, एक महीना तक पूजाइए। आ भोरबामे तुषारी पूजाइए, साँझ साँझमे आ तुषारी भोरमे। जाहि दिन निस्तार होइ छै ताहि दिन नव नव कपड़ा, आ लड़की रहै छै बच्चा रहै छै तऽ नव कपड़ा देलथि अपन। आ विवाह भेलाके बाद ई तुषारी जे छै जे विवाह साल तक पूजाइ छै। जहन विवाह भऽ जाइ छै तऽ निस्तार भऽ जाइ छै, तऽ फेर नहि लोक पूजै छै, कुमारे कुमारे लड़की ई पूजै छै। ई गौरी आओर महादेवके पूजा होइ छै जे नीक घर होइ, नीक बर होइ, नीक घरमे जाइ, नीक सङ्गत होइ, गौरी आओर महादेवके पूजा होइ छै। तऽ तुषारीके जे निस्तार होइए तऽ 14टा माटिके बर्तन लाबऽ पड़ै छै। ओहि माटिके बर्तनमे मालपुआ बना कऽ तरमे से अक्षत धऽ कऽ, ऊपरसँ मालपुआ धऽ कऽ, एकटा सुपारी एकटा रुपैआ धऽ कऽ बर्तनमे दान होइ छै चौदहोमे। आ अहिपन चारू तरफ पड़ै छै। अहिपनमे स्क्रबके चिन्ह रहै छै, तऽ ओहीमे जे जोड़के चिन्ह रहै छै तहीमे पूजा करै छै। जाबत तक गीत होइ छै ताबत तक तुषारीके पूजा होइ छै। गीत रहै छै बन्द भऽ जायत तऽ तुषारी पूजनाइ बन्द कऽ दै छै। चारू साइड जहन पूजा जाइए तखन तुषारी पूजा जाइए, तब बर्तन दान होइए। सबसँ पहिले गौरी पूजा होइ छै। एक दिन पहिले, संक्रान्तिसँ एक दिन पहिले गौरी बनल। गौरीके सरबामे हरदिके गौरी बनल, जेहन बनै छै तेहने गौरी बनल आ माथमे तेल पड़ल। प्रात भेने नव कपड़ा पहिर कऽ गौरीके पहिले पूजि कऽ तखन तुषारी पूजऽके लोक कोशिश करैए। तऽ तुषारी पूजैए, तुषारी पूजि कऽ पूरा चारू साइड तुषारी पूजि कऽ आ तखन निस्तार भऽ जाइए। ओ बर्तन सब जे रहैए से सबटा दान भऽ कऽ सोहागिन सबके हाथे हाथे दिया जाइए। जेना मधुश्रावणी पञ्चमीमे सङ्ग बैसै छै तहिना तुषारियोमे सङ्ग बैसै छै। तुषारियोके जे सङ्ग बैसलक आ तखन ओ जे रहै छथिन लड़की से खेलक आ खा कऽ एके बेर खाइ छै। खा कऽ भरि दिनमे खा लेलथि एके बेर आ साँझ पड़ऽसँ पहिले पानि पी लेलक आ रातिमे किछु नहि खाइ छै। तऽ ई तुषारीके निस्तारक छलऽ। गोसाउनि परमे गीत सब होइए, एक दिन पहिलहो होइए आ जाहि दिन निस्तार होइए तहू दिन होइए। आ पूजऽके दिनमे, पूजऽ दिनमे एहिमे किछु नहि होइ छै। पिठार पीस कऽ आ भोरबामे लोक दुनू तरफ तुषारी लोक पूजि लैए। ई निस्तारके विधि छलऽ। अपने सबके ई वीडियो नीक लागत तऽ अपने सब चैनलके सब्सक्राइब करऽके नहि बिसरबै, लाइक करऽके नहि बिसरबै। आब जहिया संक्रान्ति हो तहिये ई पूजा होइए। तऽ कहियो 13 तारीखके संक्रान्ति भऽ जाइ, कहियो 14 तारीखके संक्रान्ति होइ छै। तऽ आब जहिया संक्रान्ति छै तहिया हिनकर पूजा छनि। आ ई पूजाके वीडियो देलहुँ अपने सबके, कहीँ भऽ गेल हैत आइ तऽ कोनो बात नहि, समझि लेब खाली जे तुषारी की होइ छै। गौरी महादेवके पूजा होइ छनि, शङ्कर जीके आ पार्वतीके ई पूजा होइ छनि तुषारी नीक बर घर लए। गौरियो पूजने छथिन ई तुषारी जे महादेव बर हमरा भेटत, तऽ ताहि लए ई पूजा होइ छै। तऽ अपने सबके वीडियो नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब आ कहब जरूर। जय मिथिला, जय माँ।